देख लियौ चूना लाल जी के सबसँ बड़ा फैन। हेलो। अहूँ सब आयल छियै नहि? हाँ, सब आदमी तो ना मोबाइल में आएगा। सब आदमी जे छै से वो एलियै भी हन। फैन है मेरा, एगो टॉफी उधर साइड में। आ हुआ टॉफियो छै, हुआ देखियौ टॉफी कॉफी पी रहल। कते आदमी अहाँ सब मिलऽ लेल एलखिन हन, देखियौ अहाँ सब। सब फैन छै तब एलै हन आ दादी देखियौ जे छै से इहो देखै छथिन अहाँके वीडियो। तनी हम लोग को भी एगो दू आशीर्वाद लै लए चाहै छियै। लऽ लियौ, आशीर्वाद लऽ लियौ। कहियौ जुग जुग जियो मोरे चुना। अनैते दनदनाइत रहियै। वीडियो देखै छियै हिनकर? नीक लगै छै? मतलब परिवार में देख सकैया ने सब कोई? आ गांव घर के कहानी तरह रहै छै ने। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और देख लिया आई चूनालाल, झूनालाल, फोफी, ढोरबाजी सब आदमी छथिन और एतऽ हिनकर सबसँ हिनका सबसँ मिलऽ खातिर हिनकर सबके फैन एलखिन हन। और देखबै तऽ बाहर टेम्पू ठाढ़ छै और एते ठंडी में पूरा पलटने लेके आयल छियै। पूरा पलटन लऽ के आयल छै। एहिमे फेटा गेलै, पते नहि लगै छै केकर बच्चा कतऽ छै। बाद में माय के खोजल जेतै केकर। कनी एगो दूगो डायलॉग। बुझियौ दू आदमी तऽ घोघे तानि लेलकै जे हमर बच्चा नहि यऽ। नहि माय होतै तऽ खोज लेतै तऽ माइयो के बहुते माय छै। दाइ, अहाँके मम्मी कहाँ यऽ? बुझियौ हमर मम्मी में हराए वाला नहि छै। हम सब वीडियो बनबै छी, ओहिमे देखेलहुँ कि जे माय छुपेलक जे हमरे। गोपी जी, दादी से कनि मांगि लिअ ने मतलब आशीर्वाद। हाँ, सही में हम पुत्रवती के आशीर्वाद ले लै छी। लिअ, दऽ दियौ हुनका आशीर्वाद। झूनालाल जी, अहाँ कथी आशीर्वाद मंगबै हुनका सब? हम मंगबै। की मांगबै? सुहागवती। सुहागवती। शादी होबे ने करलक, सोहागवती मांगबै? नहि, हुनका शादी भऽ गेल छै, झूनालाल जी के शादी भऽ गेल छै। कनिया ना मांगे सोहागवती, काहे मांग लेबै? देख लियौ सब तरह के छथिन, मतलब घर के जतेक महिला छथिन सब आदमी वीडियो देखै छथिन। धिया पुता से लऽ कऽ बूढ़ बुजुर्ग सब देखै छथिन वीडियो। दर्शक बंधु, इएह होइ छै कलाकार के प्यार और मोहब्बत, इएह होइ छै जे फैन फ्लो हुनकर एलखिन और एते सराहना दै छथिन कलाकारी के लेल। ढोरबा जी, हमरा बुझाइया अहाँके जुआन देख कऽ लोक नहि पहचानैया की? सबसे साइड में छोड़ दिया। जखने ढोरबा जे छै से मोच दाढ़ी में लगेलक अथी पाउडर, तबे पता लगल ढोरबा छै। नहि, अलग अलग सब्जेक्ट छै ना। ओ उधर भूगोल है, इतिहास है, आ इधर हम छी अथी की कहै छै अहाँके? साइंस छियै। हँ, नहि, इतिहास छथिन ई। अलग अलग विषय खत्म होते तब जाके ई विषय होतै। अहाँ कोन विषय छियै सर? हम छियै छोटा विषय। छोटा विषय नहि, अहाँ भेलियै भूगोल, हरा संघ विषय। अहाँ कोन भेलियै? हम हाँ? बायोलॉजी। बुझि लियौ, आ पूरा हिस्ट्री एतऽ छथिन बैसल। पूरा हिस्ट्री। की ढोरबा जी? जी नमस्कार, गुड मॉर्निंग। जा हाँ, बहुत समय भऽ गेलै, सुबह कहै के चाही बात। ओ की बात न, छतरपुर वाली अहाँके बगल में जोड़ी लगा कऽ ठाढ़ छथिन। आय बुझियौ शर्मा गेलखिन। ई कहलकै हमरा जमीन के सर्वे करावे के है। आ हमरा ब्लॉक में जान पहचान छै यहाँ के ऑफिसर सब छै। नहीं नहीं, एगो इंदिरा निवास देबा देबै हमरा। कथी कथी कथी? इंदिरा नवाज को है दिलवा देबै। कथी लेबै? कनि गाबि दियौ ढोरबा जी, इंदिरा आवास के रुपैया सबटा। हाँ, गाबि। अरे इंदिरा आवास के रुपैया सबटा खा गेलै मुखिया। अरे इंदिरा आवास के रुपैया सबटा खा गेलै मुखिया। हक्कन कन्हैया गाँव के दुखिया सबटा खा गेलै मुखिया। अरे इंदिरा आवास के रुपैया सबटा खा गेलै मुखिया। बुझियौ मुखिया जी एहिमे नजरे नहि आबै छथिन। ओ नहि, अखन छोटका अखन बच्चा छी। मुखिया जी के धिया पुता छथिन ई अखन ई। जइनी छथिन यौ मुखिया जी, किया खा गेलियै? अखन मुखिया हम नहि छियै। दुखिया छै। अखन दुखिया छथिन। फोफी जी के कोन सीन अहाँ सबके बढ़िया लगैया, माय वाला, हीरोइन वाला कि कोन वाला? नहि, ओ जे खाय जे छै, कहै छै कि पेटे न लिया देला। मम्मी जी कहै छै कि भैंसुर के, हमर भैंसुर कते खाय छै, पेटे न धरि छै, अकेले खाय छै, कनि हमहूँ जाइ छै चख लेबै। अरे वाह। छिपा लेने जाइ छै, बड़ सेंट आबै है हमरा, कनि कनि खाय दियौ। और अथी चूना लाल जी के बच्चा वाला रोल की बुढ़वा वाला रोल नीक लागैया? ना, हिनका तऽ नया नया बेर एगो चुसनी धरा दियौ, बड़ नीक लगै छै। मुँह में धरा दियौ, बड़ नीक लगै छै। बुझियौ चूना लाल जी, लोक आगे बढ़ैया, अहाँ पीछा भेल जाइ छियै। की कहै छी सरकार? हिनकर बियाह होय वाला छै, अहाँ सबके पता यऽ की? हमरा सबके इन्वाइट देतै तखने ने पता। ना, इन्वाइट लागि जायत, अहाँ सबके मिल जायत इन्वाइट। की सब आदमी के देबै इनवाइट? जी हाँ, देबै, किया नहि। कियाकि आदमी ओतऽ कहि देने छियै कि 25 गो एतै, फेर आदमी बढ़ि जेतै एहिमे। अरे बराती में ने 25 गो जेतै, लेकिन घर पर तऽ रहतै सब। चलू बहुत बढ़िया। चुनालाल जी, एगो गीत अहाँ गाबि दियौ कनि। जते एलखिन हन सब आदमी तऽ कनि जे छै से ओहो सब कनि सुनि लेत। एगो गीत अहीं गाबि दियौ। गीत गाबि दियै ने? एगो गाबि दियौ कनि। और लड्डू तुम इधर आओ जल्दी। ओ हमरा नीक न लागे हो। ओहो। ओ हमरा नीक न लागे दिल्ली असम चले चले रमिता, अपन मिथिला धाम चले चले रमिता, अपन मिथिला धाम चले चले रमिता। कतौ रहियौ अहाँ, लेकिन अपन मिथिला धाम सन के धाम कतौ नहि छै। चलू वाह, मिथिला धाम के गुणगान केलखिन झूनालाल जी। अहाँके मुँह से नहि किछु अखन तक भेलै। अहाँके, अहाँ मुँह से, जकरो मुँह नहि कान, कनि गाबि दियौ। तकरो मुँह नहि कान छै, 10 लाख दाम छै। जकरो मुँह नहि कान छै तकरो 10 लाख दाम छै। तकरो मुँह नहि कान छै, तकरो 10 लाख दाम छै। बुझि लियौ, झूनालाल जी के कहक मतलब छै कि अखन लगन के सीजन आबि गेलै हन आ जकरा मुँह कान नहि छै सेहो 10 लाख दहेज मांगै छै। ई बड़का बात कहै छथिन। अपना सब एक बेर घूमऽ के लेल चलबै कतऽ? मुस्तफापुर। मुस्तफापुर। मुस्तफापुर, फुसफुसापुर नहि, मुस्तफापुर। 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 ए फुसफुसा नहि यौ, मुस्तफापुर। चलू तऽ ढोरबा जी, केहन बुझा रहल यऽ जे सब तरह के लोग अबै छथिन, अपन सबके वीडियो देखै छथिन, फैन फॉलो के देख कऽ केहन बुझाइया अहाँके जे मन एतेक बहुत आनंद बुझा रहल चाची, हमरा। दीदी, माय, बहिन सब आदमी? एकदम सुस्त छियै अहाँ। ठंडा लगै छै ताहि दुआरे। केहन बुझाइया कि हर तरह के, मतलब जे चाची, दादी जिनका उम्र कहल जाय, बहिन, माय, हर तरह के उम्र के लोग सब देखै छथिन अपन सबके वीडियो, आ जब मिलऽ ला अबै छथिन तऽ केहन लगैया अहाँके? मन बड़ प्रसन्न होइया ओहि समय में। हाँ। हाँ, जे दूर दूर से लोग एलखुन हन टेम्पू रिजर्व कऽ कऽ हमरा सबसे भेंट करऽ ला, मन बहुत प्रसन्न होइया हमरा सबके। चलू। सबके धन्यवाद। टेम्पू खरीद दै लए चाहै छी। खरीद कऽ। अब अब अच्छा, अहाँ सब अगते जे छै एगो चूना लाल के लेल गीत गाबि दियौ। सुबह सुबह कऽ दियौ बेचारा के। अहाँ सब जे छै से फेर कहाँ चलि जायब। एगो गाबि दियौ दादी। सब आदमी आगे आबि जइयौ आ कनि जे छै से गाबि दियौ चूना लाल जी के लेल। आब हिनकर हल्दी लगतै, यानी कि बुझियौ जे लगन में बेचारा जे छै से एहि बेर विवाह भऽ जेतनि हिनकर। की चूना लाल जी? जी हाँ। भऽ जेतै नहि फगनोठ में? हाँ, तऽ कनि एगो सुबह सुबह कऽ दियौ। 2025 में सुबह सुबह। खाली सब आदमी। हाँ, अरे वाह, हैया देख लियौ परछन होया, देख लियौ चुना लाल जी के परछन भऽ रहल छै। हाँ। दुल्हा के मोछे नहि छै। अच्छा। मोछे नहि छै। अच्छा। अच्छा, निमोछियो होइ छै दूल्हा, एहन थोड़े छै। नहि, ई कनिया डुप्लीकेट कनिया छै, ई फेर बदल होइत रहै छै। अखन माय के रोल में छै और ओरिजिनल रोल में जे छै से अहाँके फेर एकर जे अपन जे ओरिजिनल कनिया छै से फागुन में हेतै हुनका से विवाह। कियो? जी हाँ। हाँ, तऽ झूनालाल जी, सारू के बियाह में रहबै ने पूरा टन टन? ए एते ने रहबै खुशी से, से नहि के एकदम। ई ने दारू पी कऽ खेत में ओंघरा जायब अहाँ। सेहा बात, सही में उलट नहि जाब कि बियाह। कनि गाबि दियौ ने, एलै शुभ के लगनमा शुभे हो शुभे हो, एलै शुभ के लगनमा शुभे हो शुभे, एलै शुभ के लगनमा शुभे हो शुभे, शोभे बोले शुभे बोले शुभे हो शुभे हो, एलै शुभ के लगनमा शुभे हो शुभे, एलै शुभ के लगनमा शुभे हो शुभे। देख लिया, आइ अहाँके विवाह के मुहूर्त कथी सब किछु भऽ गेल। एनाहिते बियाह में नाचबै सब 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 दिस से आदमी के चुमाओन नाम करतै। गाम नोट कऽ लियौ, कार्ड भेजे पड़त अहाँके एड्रेस पर। ये पूरा सोशल मीडिया में वायरल हेतै। सब आदमी के नाम लिख लिअ, सही में कार्ड अहाँ भेज देबै। मीडिया में नहीं सुना, मीडिया में तो बहुते के नाम छै। नाम एगो लिख के लवली के नाम से 1 लाख छै। नाम लिख के एगो चिट्ठी दऽ दिअ, हम सबके कार्ड पहुंचा दिए। अच्छा, काल्हि पक्का ना, कंफर्म? एकदम कंफर्म। चलू, तऽ आइ जे छै से लगन से पहिले बेचारा के हल्दी चूना सब लाइक कऽ जे छै से परिछन भऽ गेलै हन। आब एनाहिते सुबह सुबह होइत रहतै। अहाँके एक सप्ताह पहिले से रहबै हिनका घर पर धरनिया देने। हँ एते नहि खैबै, कनि खैबै। ओहिमे जे है जमाइने खा के आयल छी, तऽ आइए से रहे के सोचलियै। कोन दालि बनतै, कोन भात बनतै, कोन तरकारी रहतै, सब चीज के जे है। ओनाहितो अहाँके दायित्व बनैया, अहाँ तऽ अगुआ भेलियै। कोबी बा सस्ता। अरे बड़ सस्ता छै कोबी। इएह समय में ज्यादा आदमी बियाह करै छै कि एहि महीना में सस्ता रहै छै सब्जी। हँ, और खानो पचै छै जते आयल कुटुम्ब सबसे। फोटो खींचो। चलू, बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद अपने सब गोटे के।